हमरा बेटी के देखा सुनी छै आँय, जवान भऽ गेलै हन शादी विवाह कऽ के किया ने हम फ्री भऽ जाउ है तते उचक्का छौड़ा सब छै से नहि कहै है कखन की कऽ लेतै से कोनो गारंटी नहि छै है शादी विवाह कऽ देबै तब ने हम फ्री भऽ जायब है अन्ना तऽ किछु कऽ लेतै तऽ नाक कान हमर कटि जायत है कतहु चलैके रास्ता नहि रहत है ते आइ आबि रहल छै कुटुम्ब सब देखा सुनी फाइनल भऽ जेतै शादी विवाह कऽ के निचैन हम भऽ जायब हमरा ननद के हेतै देखा सुनी देखैला दुल्हा बायतै हे दुल्हा जी एतै छेका चढ़ैतै दुल्हा जी एतै छेका चढ़ैतै हमरा ननद के हेतै देखा सुनी देखैला ससुर जी एतै हे हमरा ननद के हेतै देखा सुनी देखैला ससुर जी अयतै हे नाच लिया नाच लिया नाच लिया कुटुम सब आबि रहल छै अहाँ नाच करै छी की कहलखिन कुटुम सब आबि रहल छै 2 मिनट में पहुँच जेतै 2 मिनट में पहुँच हाँ एकरा जाउ ने तैयार कर। अरे तू के ई केना मुसा काटि देलकौ गे? अरे बाबू मुस्सा नहीं कटले छे हमर फैशन ही फैशन देखियो ना फैशन भाईजी। छै फैशन छै ये एकरा कपड़ा जाओ बदल देबै। बाबूजी कथी कहै छथिन? हम कहलियै दाइ कि ये दाइ फ्रॉक पहिरलू न तऽ साड़ी पहिरू, ई कहै छै मीहे वाला कपड़ा पहिरू। हे राम हे राम, लोग सब देखते तऽ की कहतै से नहि कहै आ कुटुम सब देखते तऽ की कहतै? हाय, ई फैशन छै। हाँ बाबू, ई हमर फैशन छै। सरिया के जाओ आ कपड़ा का बदल। ठीक है बाबूजी, हम दोसर कपड़ा पहिना देबै। जाओ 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 जाओ। चल आब जल्दी से चल। हे भगवान हे भगवान, नाक कनी कटा दे हमरा, नाक कान कटा दे, नाक कान हमरा कटा दे। अखने चाहे कि क्या बजे शादी विवाह हो गया हो, निचैन भ जाओ। कम वक्त कहीं का एक नंबर का गधा है, बेहुदा है, कमीना है तुम। बोले थे अकेले बेटा गाड़ी से मत जाओ, गाड़ी से मत जाओ, टेम्पू कर लो, टेम्पू कर लो, तो नहीं पापा गाड़ी से जाएंगे, गाड़ी से जाएंगे। आ गाड़ी में तेल है या नहीं है? गाड़ी में तेल नहीं है, है? गाड़ी जब निकाला तो तेल चेक किया, तेल चेक किया, है? अरे पापा मान लीजिए अगर ऑटो से जाता तो इज्जत पे पड़ता ना, इसीलिए बाइक ले लिए है। हाँ बाइक ले लिया है, बाइक ले लिया है, आए? आ बाइक में तेल नहीं है। वहाँ जो जाएगा आ देखेगा कि कुटुम तो गाड़ी से आया है और उसमें भी गाड़ी बुलेट गाड़ी है और उसमें तेल नहीं है, तो बेइज्जती होगा ना रे? बेइज्जती नहीं होगा? आए, कितना समझाए तुमको हम? आए, अरे धक्का दीजिए ना पापा। कितना धक्का दे, कितना धक्का दे, मन तो करता है तुमको धक्का दे करके गिरा दे, हम गिरा दे। और कितना दूर है पापा? बस बस आ गया, यही यही दरवाजा है, आओ आओ। खन कुटुम सब औतै से नहि कहै, अभी तक नहि एलै हन। सब व्यवस्था कैये लेने छियै, अखन तक कुटुम नहि एलै हन। लाल जी है? हाँ हाँ। नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। आबो आओ। बैसू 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 बैसू। कथी से एलियै हन? आय? कथी से एलियै हन? मोटरसाइकिल से लिए, मोटरसाइकिल से। मोटरसाइकिल से एलियै? हाँ, हाँ, हाँ। तऽ आवाज कहाँ हम सुनलियै? यौ छोटका गाड़ी नहि छै, बुलेट छै, बुलेट बड आवाज करै छै, ताहि लऽ कऽ कहलियै लोकके किया डिस्टर्ब करबै, तऽ आवाज बंद कऽ कऽ धीरे धीरे तऽ ओहिना। बुलेट तऽ करै छै फट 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 आवाज करै। हँ हँ हँ, तऽ आवाज बंद कऽ देने छलियै ने। इएह लड़का भऽ गेलै अपन? हँ हँ, इएह लड़का भेलै। हँ, दर दुनियामे इएह एकटा लड़का अछि। भगवान धन सम्पत्ति गाड़ी घोड़ा नौकर चाकर कोनो चीजके कमी नहि देने। तब तऽ आओर बढ़िआँ बात छै। हँ, बस एकेटा इच्छा अछि आ कि नीक पुतोहु भेट जाय। हँ, तकरा बाद बुझो हम एकदमसँ जे छै से हमरा बोझ उतरि जायत। पुतहु तऽ बढ़िआँ जेतै, हेबे करत, ओहिमे कोनो कमी नहि छै। बस, ये कनिया, आउ ने पानि लऽ के। हैया बाबूजी अलियन, हलिया जलिया। कहली अपने के की नाम भेलै? पवन कुमार। पवन कुमार, कहलहुँ कि शादी के बाद हमहूँ सरोजनीए लागब। हमहूँ छठा तक पढ़ल छियै आ सतमा में नाम लिख लिखी हमर बियाह भऽ गेलै। के लोक छी? चाय पानि लेने आउ ने। अच्छा ठीक है बाबूजी, हम चाय पानी ले हो, ले। जल्दी ले। नहीं, नहीं, चाह पानी छोड़ि दियौ। हँ, हमरा खाली लड़की देखा दिअ, लड़की देख लेबै संतुष्ट भऽ जेबै। हँ, तकरा बाद जे छै से चाह पानी अच्छा होइत। सब चीज हेतै यौ, एते औगताइ के की बात छै? नहि नहि, लड़की के लऽ कऽ, लड़की के लऽ कऽ। नहि नहि, आबि जा लड़की अछि। हँ। एते औगताइ के की बात छै? आ कहलहुँ इएह घर दुआर? हँ हँ, हमरा इएह घर दुआर। हेलो बुढ़ी। जेना जेना पूछत तेना तेना कहबै, चाका लेखन नहि करबै। एक तऽ केहने दन कपड़ा अहाँ पहिर ली, कहली सूट सलवार पहिरलू तऽ नहि, हम यही पहिनेंगे। चुपचाप अहाँ चलू, फटफट नहि बाजू, हमरा जवाब देबे अबै छै। की और सब ठीक छै? गोर लगै। खुश रहू, खुश रहू। गोर लगै छी। नीके नीके। इएह हमर बचिया भेलै, जे पुछबाक यऽ से पूछि सकै छियै अहाँ। आ हम की पुछबै, लड़का लड़की एहिठाम छै, इएह दुनू बात कऽ लेतै आ जे जेना हेतै ताहि तमन्ना भऽ जेतै। दुनूके आपसमे बात करऽ दियौ, बुझलियै ने? कहलियै बेटा, जे किछु पुछबाक छह, हाँ, से तो पूछ लह, पूछ लह। अरे पापा, आप सबके सामने शर्म आ रहा है। शर्म अबै छ? आ तऽ की की चाहै छ, की चाहै छ? थोड़ा अकेले में बात कर सकता हूँ? किया ने बात कऽ सकै छै? ये कनिया, लऽ जो साइड में बतियेते। ठीक है, चलू। हाँ, ठीक छै, ठीक छै, लिअ। आ आब आउ, यहाँ। एहि पर बैसू, एहि पर आब बैसू। कहलहुँ आपसमे गपशप कऽ लेतै ने, हँ, तऽ हमहूँ निश्चिन्त भऽ जायब। बादमे ई नहि ने कहत जे एना भेलै ओना भेलै, हमरा नहि पसन्द छल। बुझिते छियै सब से बात। तऽ बुझै छियै। अहाँ दुनू के जे पूछे के है से एक दूसरे से पूछ लिया, जे बात विचार करे के या से। अहाँ जे भी अतः से तब नहीं। हो, हम चल जा? हाँ। ओ एते शरम लागैया? अच्छा ठीक है, हम जाइ छी। कहलो। हाँ। अहाँ के नाम की भेलै? हमर नाम काजल भेलै। अच्छा। अहाँ के नाम की भेल? हमर नाम पवन। ओ बहुत अच्छा नाम है। कुछ पूछब तऽ अहाँके बुरा नहीं ने लागत? नहीं, किया बुरा लगते हमरा? पूछो न जे पूछे के से। कहलो कि अहाँके गाँव में अगर केकरो शादी होइ छै तऽ अहाँ डीजे पर नाचो उचो करै छियै? हाँ, हमरा गाँव में शादी होइ छै तऽ हम डीजे पर नाच करैत रहै छियै। कहलो कि स्कूल में जे पढ़े जाइ छलियै तऽ कोनो लड़का से? लड़का से कोनो चक्कर नहि छलै हमरा, मात्र दोस्त छलै। दोस्त छलियै? हाँ। तऽ ओ दोस्त अखन कतऽ? अपना अपना घरे छै। अच्छा, आ मतलब कि अखन तऽ अहाँ जर जवान छियै, तऽ कोनो बॉयफ्रेंड लवर तवर? ना, हम बॉयफ्रेंड सबके चक्कर में नहीं पड़े छी। हम नहि रखै छी? नहीं। नहि, एहि दुआरे पूछि लेलियै कि अखन के समय में हमरा बुझाइ शायद केकरो केकरो पास नहि हेतै बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड, नहि तऽ सबके सब अब अखन डबले रहै छै। हाँ, लेकिन हम नहीं छी, हम ओ सब नहीं मेने रहै छी। तऽ हम अहाँके केहन लगै छी? अहाँ बहुत सुंदर लगै छी। हम अहाँके केहन लगै छी? अहाँके तऽ हम पहिले नजरमे पसन्द कऽ लेली। हम अहाँके पसन्द छी नहि? हाँ, अहूँ हमरा पसन्द छी। पसन्द छी? चलू तऽ बाबूके कह दै छी। ठीक छै, चलू। दान दहेज केना की लेबै, हमरा कहबै तब ने पता लगतै। यौ, दान दहेजके पाछाँ अहाँ किया जाइ छी अखन? आँय, लड़का लड़कीके एक दोसरके पसन्द करऽ दियौ आ ताहिके बाद जे छै ने आगाँ बात हेतै। अपने जे हाथ उठा कऽ दऽ देबै से हम लऽ लेब, हमरा कोनो रुपैआ पैसा पापा। नहि चाही। हाँ। लड़की मुझे पसंद है। पसंद था? कुटुम। हाँ। हाँ, आब देखियौ, पसंद भऽ गेलै। हाँ भौजी, लड़का अहाँके पसंद यऽ कि नहि? हाँ भौजी, लड़का हमरा पसंद छै। लड़का पसंद छै? हाँ। कहलनि बाबूजी, दाइयो के लड़का पसंद छै। तब तऽ आओर बढ़िआँ बात नहि छै, पसंद छै तऽ। हाँ, तऽ आब आगाँ के कार्यक्रम शुरू कऽ दियौ, बुझलियै? हम लड़की के छेक दै छियै। तऽ छेक सकै छियै, हाँ, ओहि अच्छी बात छै। बौआ। पसंद छेबे करै तऽ रुकै काल्हि ई औंठी ला, औंठी ला आ झट दा लड़की के पहिरा दे। ठीक छै पापा। हाँ। पहिरावा। रुक जाओ, अगर उसका हाथ में कोई अंगूठी पहनाए तो उसका हाथ काट के फेंक दूंगा। चल साइड हट, साइड हट, चल हट, उठ। कौन है रे? कहाँ से है रे? कहाँ से रे? चल चल यहाँ से निकल। अहिरे पर गे तू हमरा से बिन कहल बिन पूछल तू अपन देखा सुनी करबै छला, बिन देखा सुनी करबाबै छला। आगे केहन भऽ गेला तू? प्यार करै छै हमरा से आ शादी कर तो और करबा तू गे? एन हम हरगिज होय नहीं देबो। एक गे सालो नहीं लगलो भूला गेला गे, एक गे सालो नहीं लगलो भूला गेला गे, एक गे वादा, एक गे वादा कसम से भूला गेला गे सतभरती सनम। आ गे काजल, तू केहन भऽ गेला? आँय, प्यार करै छै हमरा से आ बियाह कतौ और करबे? काटि देबो तोरा सरबा, कुच्ची कुच्ची काटि देबो, हम छोड़बौ नहि। हे बदर हाय, खसा, तोरा के की बुझै पावले छियै? रे कोर फुटा टुनी वाला? आ कैला तू एले हमरा अंगना में? सोझे गर्दन ढका म सोर देबो कोर फुटा बदर खसवाने त। सुनो ससुर जी, सुनो ससुर जी, ससुर जी, ससुर जी, सुनो ससुर जी अब जिद छोड़ो मान लो मेरी बात, दुल्हन तो जाएगी दुल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दुल्हे राजा के साथ। यौ कुटुम, यौ यौ एम्हर एम्हर यौ, ई के छै, के छै ई गुंडा मोबाली जकाँ बुझाइ छै? आ की कहू, यरबा भतरबा छै, की कहू हम। अरे तू के छै, के छै सरवा? सस्ता हरामजादा हमसे पूछ रहा है कौन है रे, हमसे पूछ रहा है। हे गया सिक छियौ तोहार, हे गया सिक छियौ तोहार, कि देखना पलट क हाथ काट के लिखै छियौ नाम गे जान ब्लेड से, हाथ काट रे के सरवा, लिखै। काटि के लिखा देबौ तोरा नाम। ए, बुझै छी। ए, ससुर जी, अरे खबरदार, ए, तुम लोग जहाँ से आया है वहाँ लौट जाओ, वहाँ लौट जाओ। अगर जान अपना सही सलामत चाहते हो बचाने के लिए तो भाग चलो यहाँ से, भाग जाओ, भागो। कहाँ जाएंगे हम? आए हैं रिश्ता तय करने के लिए, रिश्ता तय। रिश्ता नहीं, अरे बाप रे बाप, अरे शादी नहीं, आरती होगा, आरती उठेगा तुम लोगों का, शादी करेगा, शादी। अरे तोरी के गोली का जगह सबके हड़बड़ा देलके, मारि पीट के अथी कऽ देलके धौआ। बाप रे बाप, कतो साहेब के सरवा से नहि कै। अयो ई ओकर यरबा भतरवा हो यौ, की कहू, हमरा तऽ मालूमो नहि छलै ई बात सब यौ। अयो जब यरबा भतरवा पहिने से छलैया तऽ फेर हमरा किया बजलहुँ लड़की देखै लए? हमरा थोड़े मालूम छलै यरबा भतरवा रखने छै, तें हम अहाँके बजेने छलहुँ, नहि मालूम छलै तऽ। I love you मगरवा। I love you to जान, I love you to जान। आई के- हम बॉल में से भागल भागल एलियो भैंसी छोड़ के। रे बजर खसवा रे, हमरा ननद के भी देखे वाला आयल है अगुआ सब। अरे हम तो भौजी मगरवा, हमरा ले चल भगा के, हमरा अरे शादी काजल तू कर। चिंता नहीं कर, तोरा तेहन जगह भगा के ल जेबो कि दुनिया वाला देखत रह ऐसन जेतै। हो नहीं सकैया कि हमरा जीते जी तोहरा ननद करे देबे, अगना में से काट देबो तोरा। कथी बुझाले रे बजर खसवा? अरे चीर देंगे हम भी, कौन बोलेगा? तोरा फाड़ देबो नाक पर नाक तो करे। रिश्ते का फूल ऐसा फिर ना खिलेगा, ऐसा दामाद तुझको फिर ना मिलेगा। प्यार का दुश्मन रोक न रास्ता, प्यार का दुश्मन रोक न रास्ता, दे हाथों में हाथ, दुल्हन तो जाएगी दुल्हे राजा के साथ, दुल्हन तो जाएगी दुल्हे राजा के साथ। लऽ के चले गेलै, चले गेलै, दैया के दैया ना कर के तकिए देलहुँ। हमरा यही दिन ला कहै छलियै या कि बाबूजी देखा सुनी करती तऽ कोनो होटल में चलि जेथिन, तऽ मंदिर उदिर में चलि जेथिन। ई बुढ़वा बुढ़ा के गाँवे में करबै, तब गाँव में करके तऽ नाक कान कटौले ना। ना कान तऽ कटाइए देलक हमरा, आब हम की करियै? यौ झुनालाल, आब की करबै? लड़की तऽ लऽ कऽ चलि गेलै। आँय आब अहीं कहू ने, की करियै हमसब? बाप कालुआ, हम करियै यौ, लऽ के तऽ चलि गेलै तऽ की करियै हम आब? की करियै? जाउ आब सरिया के। बुझियौ हमरा कहै छै बाप के चलो ना। आलुआ। आँय, अरे जाथि ना। तोरा तऽ कपार मे जे छै से बाबाजी वाला अथी घसल छौ, तऽ कतऽ से हेतौ रे? रे जन्मल है तऽ माय के खा गेला, आ मूड़न छलौ हँ तऽ हजाम के खा गेला। आब की, आब तऽ लड़कियो के खेलियै, हमरा खेबै की? हमरा खेबै? चल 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 चल। देख लेले दर्शक बंधु, आँय, एखुनका युग में ककरा पर विश्वास करबाक चाही?